कनिया, कनिया ये, या कनिया। भोरे भोरे काँय खिटखिट काँय खिटखिट कागा जी काजे करैत रहै छथिन। बाप रे बाप। या कनिया, बाप रे, देखियौ अभी। की भेलनि आँय? की भेलनि? के चिचियाइ छथिन एते? कनिया, एते लोक मरे ही, बुढ़बा मरबो नहि करे, कतऽ से हमरा कपार मे पठा गेल से नहि जान। भूख से जेना बुझाइया आतरी सुखल जाइया, आ कुछ खाना पीना है तऽ लाउ ना। अखनी खाना नहि छै बनल, नहि छै खाना बनल। देखी। हाँ। अखन नहि खेबै तऽ फेर दबाइ बीरो सब केना खेबै? कखनो नहि खेबै तऽ भोरे भोरे भूख दबाइ लगै छै। बीरो केना खेबै? दबाइ बीरो केना खेबै? दबाइ खा कऽ मरि नहि जेथिन? मरि जेथिन ना? आँय, मरबो नहि करै छै, जान के जपाल बनि कऽ रहि गेल है, जान के अपने जपाल। दुनू प्राणी घर में रहै छी आ हमरा घर से बाहर सुता देलहुँ हन। ओ ठंडा के मौसम है, साँझ पड़ते सीपा जेना बुझाइए मारे लगैया। बाप रे बाप। हवा के रोस पर छी, हल्फा मारैया तऽ ठंडा से जेना बुझाइया पूरा देह पानी पानी भऽ जाइए। वही बात, मर नहि जेथिन, मर नहि जेथिन। हम दुनू प्राणी जे घर में रहै छी तऽ मलार फटै छै, मलार फटै छै हिनका। आँय? एगो कमल तमल है? नहीं है कमल तमल आब। दो ना, दो ना एगो कमल। दिए महकाबै ला। ठंडा नहीं बर्दाश्त होइया हमरा, नहीं बर्दाश्त हो। दिए छी अपन कमल हिनका महकाबै ला, नहि महका के रख देथिन, ताहि दुआरे दिए हिनका कमल। हे दाता दिन कर, अते कोई मरे हे, एहि बजर खसवा बुढ़वा मरबो नहि करे, एकरा जगह नहीं किए, जगह नहीं एकरा ला। कनिया, देखियौ, मौत अपना हाथ में नहीं है। भगवान के जखन लिखल होत तखने बेचारा जे एतऽ से हमरा ड्यूटी करता थी, ओहिसे पहिले नहीं मरि सकै छी। कतौ जाके मरि जाथुन, अपने से मरि जाथुन। लाउ ना खेला, लाउ ना। बनतै तऽ देबै हिनका। गे माय, गे माय, हमर घर वाला आबै छै, पड़तै, बुढ़ वाला जाइ छै। अरे वाह वाह वाह, अहाँ हमरा बाबू के सेवा कर रहल छी आँय? तऽ की करी, दोसर कोनो काम है हमर? देखब, अहाँके जे देखलहुँ हमरा बाबू के सेवा करैत, हमरा तऽ मन बहुते खुश भऽ गेल आँय? हम तऽ भगवान से इएह मनबै छी कि हमरा हर जन्म में आहें हमरा पत्नी बनि जाओ, आहें पत्नी बनि जाओ। देखिए तऽ। बड़ सवेरे आबि गेलियै। नहि नहि, एलियै कनि एन्ने दऽ के घूमै छलियै ने। हमरा जाइके है और जगह, लेकिन कहलियै आब नाश्ता कैये लै छी। जब एहि दऽ के एलहुँ तऽ हम नाश्ता कैये के जायब, तऽ कनि जल्दी आउ, नाश्ता हमरा दिअ। अच्छा, रे, आबै जल्दी छी, आउ। आबै छी, चलू। दूर आब। जाइके है हमरा, आउ। हाँ हाँ। देखिए, बेटो ने सुनलकै। सेवा करिए, सेवा, टांग देबै, मारबै एक लाख में ऐसे देबै कखनो। सेवा करिए एकर बुढ़वा के। देखियौ, हे भगवान, देखियौ केहन पुतहु हमरा घरमे है का। आँय, सएहके जखने देखैए कि सेवा करे लगैए, आ जखन से नहि रहै तखनी से हमरा हुरियटैत रहैए। ऐ, ठीक से खाना पीना नहि दैए। बुझियौ केहन पुतहु हमरा घरमे आबि गेल। केहन बनल यऽ? बाप रे, मटर पनीर तऽ बेजोड़ बनेलू ये। ई तऽ बस टेस्ट करला देली। हाँ, लंच में आयब ना तऽ भरि मन खायब, किया? अच्छा। आह, अहूँके मन नहि लगैत रहैया ने? जखनी टाइम मिले तऽ चलि अबै छी घरे। अरे, इएह रस्ते जाइ छलियै, बुझलियै? कहलियै 2 मिनट रुकू, हम कनि आबै छी नाश्ता कऽ के। कनिया, या खाना लाओ ना ये। देखो तऽ, बाबू हल्ला कर रहल है एखन। ओ, बाबूजी बुलाबै छथिन। कनि देखने हेयौ तऽ की कहै बाबू। अच्छा, ठीक है, लो। रख दू। अहाँ खाउ, हम देख के अबै छी बाबूजी के, के? जाओ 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 जाओ, बाबूजी के सेवा करू, जाओ। हाँ, अहाँके कहऽ नहि पड़तै, जते सेवा हुनकर होइके चाही ओहिसँ ज्यादा हम करै छी, ठीक छै ना? आहा। हाँ, बुढ़वा बुढ़ौरा कहीं के नहि तन 5 मिनट कतौ आरामसँ हमरा बैठऽ नहि दैया। पेट में हरदम आगि लगल रहे है, आगि लगल। थोड़ा के अथी कर दे, कथी देबै एकरा? मटर पनीर खाइला नहीं देबै मटर पनीर, ई बसिया रोटी है ना, इहाँ दै छी। आबै छियै। भऽ गेलै आ एखन तक नहि आयल हन हमर पुतहु खाना लऽ। लौ खाउ तू। कनिया ठूस लत भरि मना, बुझलखिन नहि? आ बेसी काँय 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 नहि करथिन हमरा लग। कनिया, ई कथी देलियै यहाँ आँय? ई सूखा चटायल रोटी। भिनसर से तऽ नीक निकुत खाना तखनी से बना रहली हन, ओ खाना सब की भेलै आँय? सब खाना कथी पड़ले है कि सठले खाना सब? आ कथी मटर पनीर खैथिन? ई कथी देली? आँखि ने मोतिया बिन छाड़ि देने छै, देखल नहि होइ छै। कहलकै जो आ काँय किरकिर कऽ कऽ हमरा तऽ आवाज नहि देथिन, बुझलखिन नहि? जा। हरदम परेशान करैत हम रहैए। खेबे नहि केलियै तऽ फेर खतम केना भऽ गेलै? आ हमरा ई सूखल चटायल रोटी ई 2-3 दिन के बुझाया के बसिया खोसिया उठा के देलहुँ हन। जे मिललै से चुपचाप खा लो, नहीं तऽ ओहो नहि मिले वाला छै, बुझलखिन कि नहि? आँय, बात करे है कहाना सुखल चटायल। आ ओहोमे सुखले सुखले। हे भगवान, हे भगवान, ई कोन दिन हमरा देखा रहल छी अहाँ? ई कोन दिन देखा रहल छी आँय? एक समय हमर रहै जे रिक्शा चला कऽ आ नीक निकुत खरीद खरीद कऽ लाबी, कखनो माछ रे, कखनो मछरी रे, कखनो की रे कहाँ रे, जे हमर बेटा पुतहु नीक निकुत खायत। आइ देख लियौ हमरा कि सामान खसलै आ पुतहुके देखियौ केहन कदर हमर कऽ रहल, केहन कदर कऽ रहल। हे भगवान, कोन दिन देखा रहल छी? ल, हम जा रहल छी काज पर। हाँ। आइ कनि लेट सेट आयब, कनि बाबू के ख्याल राखैत रहबै, बुझलियै? बाबूजी के ख्याल रखै छी, अहाँके कहऽ नहि पड़तै, बुझलियै कि ने? जाउ। आ रुपैआ आरके जरूरी पड़त हाँ तऽ ओहि टेबुल तरमे राखि देलियै 5000 रुपैआ, ओहिमे से देखभाल करैत रहबै, दबाइ दियौ, एको रत्ती घटे नहि बाबूके। नहि घटतै, अहाँ हाँ। बेफिक्र भऽ के जाउ। ठीक छै बाबू। बाबू, गोर लगै छियऽ। आइ हम जाहि काम से जाइ छियऽ ओ काम हमर सफल भऽ जाय, आशीर्वाद दे तू। हमरा तू कथी गोर लगबे आय? तू हमरा तू कथी गोर लगबे? गोर लाग तू अपना बहू के, बहुए के चरण में चारू धाम है का। हमरा चरण छूका तोरा की मिलता? बाबू, की अनाप मिलतौ तोरा? बाबू, की अनाप शनाप बात बाजि रहल छ? आँय? की बात हकन, बाजा न। ई देखी त, ई देखी त सूखल रोटी, ई हम खाय वाला रे? आ ओहो फेंक कऽ दैया, जेना कुत्ता के लोक नहि फेंक कऽ दैया तेना फेंक कऽ तोर बहु देलकौ हुनका। आँय रे, घर के आदमी नहि, सामान हमर गिर गेल तऽ हम जे अथी भऽ गेली रे, कुत्ता बिलाइ, कुत्ता बिलाइ भऽ गेली। बाबू, ई सूखल रोटी तोरा देलका? देखली ने तू अपना आँखि से, ई खाय वाला रोटी है, देखी। ई तऽ हम सोचो नहि सकै छलियै कि तोरा एहि तरहके बात हो रहल हकन। आँय? की अरे, सोचली तू? की खाना सोचली? बनलै हन, टटका खाना बनलै, मटर पनीर के सब्जी भात सब बनल है कन, से सब तोरा नहि देलका? रे, की बनै हौ घर में, की नहि बनै हौ, आइ तक आँखि नहि देखलियौ हन। आ जखनी तखनी मांगै छौ तऽ इएह सुखलहा रोटी निकालि कऽ दैयौ का। तऽ बाबू, जब जब हम आबै छलियै तब तब हमर कनिया तोरा प्यार दाबै छला, सेवा पानी करै छला, कि ओ बात सब गलत है कि सही है कौन? सब देखावा, जखने तोरा देखै छलौ तखने हमरा सेवामे लागि जाइ का, आ तू नहि रहै छी तऽ हमरा जे बुझी कुत्तो बिलाइ से बढ़ि कऽ हमरा हाल करैत रहैया, कुत्तो बिलाइ से बढ़ि कऽ। जब एहि तरहके बात छला तऽ हमरा पहिले किया नहि बतेलऽ? पहिले किया नहि बतेलऽ बाबू? तू रहै छ कहाँ घरमे? ऐ तू तऽ घर से खा पी कऽ निकलै छ से एके बेर, कखनी अबै छ जे हमरा पतो नहि लगैया। ऐ आ ओहोमे देख, घर से निकालि कऽ हमरा बाहरामे धऽ देलक हन। ऐ एतऽ पर जाड़ से कठुआइत रहै छी का। ई फटल का देखी, इस साल में की हमर जाड़ कटतै? ऐ आ से कहलियै कोनो पुरना खेनरा उनरा नहि तऽ कोनो कमल तू, से कहलकै नहि, हमरा कपड़ामे बेमारी घुसि जायत। ऐ जे यहाँ खाँसैत रहै छी, दमाके बीमारी है, ताहि दुआरे अहाँके घरमे नहि रहै देब। बड़ा निकालि देलक हन हमरा। बाबू ओ तऽ हमरा कहलकै से बाबूजी के हम एतै चौकी पर दै छियै, कम्बल ओढ़ा दै छियै बाबूजी के, आ फिर तू कहै छह हम एतऽ रे सुतै छी। की बाजतौ आँय, ओ सब तोरा अथी कऽ रहल भरका, बुझली? एहन कोनो बात नहि बेटा। बाबू हमरा माफ कऽ दे, कोनो बात नहि। हम तऽ रहै नहि छियै से ई सब बात हम देखती। चला चला अखन, चला तऽ चला अंदर चला, उठा तू। कहाँ जाब, कहाँ जा? नहीं बाबू, हम काम पर नहीं जाब तऽ नहीं जाब, लेकिन तोरा हम एहि तरह के बात जे सुन लिया हमरा रहल नहीं जाए। तू उठा, चला अंदर चला। बाप रे बाप, देखक तऽ, चला ओकरा हम बतबै छियै। चला तऽ एहि तरह के बात तोरा करता। चला ओरिया के देखक तऽ वृद्ध बाप के हमरा एहि तरह के बात पर है। ये कहाँ गेलियै? रे बाप रे, रे बाप रे बाप। की भेल दिमाग? एखन तक गेलियै नहि। पहिले एने सुनू। कथी भेल? बाबू जे हमरा बात कहलकै ओ बात सही है कौन? कथी कहल अहाँके बाबूजी? की कहलक? आँय? हमरा देखै छियै तऽ बाबूके अहाँ सेवा करे लगै छियै? आँय? गिरगिटी नहि तऽ रंग बदलैत रहो तोर बाप। है की बोलै छथिन ये आँय? आ ओ बात सब छोड़ू, खाना जे अखन बनेलियै ताजा खाना, ताजा खाना छोड़ि के मटर पनीर के सब्जी आ भात छोड़ि के आ ई टेटियाल रोटी अहाँ देलियै बाबूके खाइ लए। टेटियाल रोटी रोटी नहि देलियै। खेतै तऽ की खेतै? मटर पनीर? पाहुन छथिन आँय, से मटर पनीर दी हिनका हम? फेर देखू, बेसी बाजू नहि, अहाँ बाजू नहि। कथी नहि बाजू आँय? है बाजब की अहाँ? ये जे बाप हमरा रिक्शा चला कऽ पढ़ा लिखा कऽ आँय आ एते बड़का पदवी पर हमरा खड़ा कऽ देलकै, आ ओहि बापके अहाँ सूखल रोटी अहाँ टेटायल वाला देबै खाइ लए? आँय ये, भले हमरा नीमक रोटी दिअ तऽ दिअ, लेकिन बाबूजीके हमरा बढ़िआँ से खाना दिअ, इज्जत से खाना देल करू। शौक लगले है जे नीक जकाँ दालि आ तरकारी भेटत। आ कुत्ता जकाँ व्यवहार करै छी हमरा बाबूके साथे आँय? तऽ कथी करू? जाके हिनका सट सट के हमरा हुआ ताकि हमरो बीमारी पड़ जाए दमा के आँय? फेर हिनका सट सट के रहू हम? देखियौ, बीमारी ककरा नहीं है शरीर में? ये केकरा नहीं है कान? केकरो बेसी आ ककरो कम, सबके बीमारी है कान। और वैसे लोग घृणा मानता है, हाँ वैसे घृणा मानते ये। अब बाबू के हमरा बाहर में सुतबै छै आ आज तक कहै चलू सुतबै ले, तऽ अतऽ किया नहीं सुतेलियै? अतऽ किया नहीं सुतेलियै? किया सुतबू? अला अला किया सुतबियै हम ताकि हमर नींद हरान हुआ आँय? गे बीमारी पड़ि जेतै। मन तऽ होइ हकन तोरा चारि घर में चाके। सएह तऽ अपन बगल में सुता, अपन घर के बगल में, आ भरि राति खो खो करतै आ हम सुत नहि सकब भरि राति। चुप! मन है एकदम मार पीट के तोरा हम नहिरा भेज दियो, लेकिन करू तऽ करू की, करू तऽ करू की? सुन ले एगो बात कान खोल के, अगर एहि घर में रहे के हो तऽ हमरा बाबू के साथे नीक व्यवहार में रह, नीक व्यवहार कैल कर। एहि तरह के बात के ला तऽ तोरा एहि घर से निकालि देबो। माफी मांग, बाबू से माफी मांग, मांग माफी। बौआ छोड़ ने, कथी लए आपसमे झगड़ा करैत रहै छै? कथी लए आपसमे झगड़ा रे? मांग हमर जल्दी। जिंदगी के आब क्या दिन बचलै है? नहीं बाबू, दू चारि दिन के नहीं, बाद नहीं। तऽ भगवाने के ऊपर चलि जायब, लेकिन आपसमे दुनू प्राणी नहि लाग। की तू बात बाजै छ बाबू? नहीं ला। तू माफ कर जन्मदाता देथिन छ हमर, जन्मदाता के साथे एना करते एहि तरह के व्यवहार की हेतै ओकरा मन में से तोरा पता है? आँय? माफ कर दे माफ बाबू। कर देथिन बाबूजी, आब नहि हम एहन गलती करबै। जाओ जाओ, बाबू ला खाना लेने आओ, जे अखन बनेलहुँ हन मटर पनीर के सब्जी आ भात लेने आओ, गर्मे गर्मे खा लेथिन बाबू। नहि बौआ, रहै दे। जाओ। रहै दे, अखन मुँह कान ई लो लिअ, फेंक देबै ओकरा, दालि दालि फेंक देबै, हटाओ। ठीक छै, लऽ कऽ अबै छी खाना। जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, अरे एहन एहन जनाना अखन तो अपना समाजमे छै, अखन तो छै। हँ अरे, जनैते अहाँ अपना माय बाबूके माय बाबू बुझै छियै, तेनाहिते साउस ससुरके साउस ससुर जकाँ बुझियौ, आ ओकरा सेवा पानी नहि करबै तऽ केना हेतै यौ? हँ, ओकरे से लोक सुख रहै नहि गलती।